नमस्कार। आइ हमसब पृथ्वीक एकटा एहन हिस्साक गहराई धरि जा रहल छी जकरा प्रायः खाली पानी बुझि लेल जाइत अछि, मुदा वास्तविकता ई अछि जे प्रशांत महासागर मात्र पानी से भरल एकटा बेसिन नहि अछि। बुझलहुँ? ई पृथ्वीक सबसे पैघ आ कहि सकैत छी सबसे बेसी विरोधाभासी भौगोलिक संरचना थिक। एकटा एहन जगह जतय इतिहास, भूविज्ञान आ आधुनिक पारिस्थितिकी आपसमे एकदम से टकराइत अछि। तऽ आजुक ए यात्रामे हमसब बात करब एकर भ्रामक, शांत, विशालकाय आकारक, ओकरा बाद अग्निवलय यानी रिंग ऑफ फायर के, फिर बेरिंजिया भूमि पुलक प्राचीन रस्ता आ अंतमे आधुनिक पारिस्थितिक संकट पर। तब बिना कोनो देरी के शुरू करैत छी। हमर पहिल भाग अछि एकटा भ्रामक, शांत विशालकाय। 63.8 मिलियन, यानी लगभग 6 करोड़ 38 लाख वर्ग मील, ये प्रशांत महासागर के कुल क्षेत्रफल थिक। मुदा एकरा एने सुनी ले पर्याप्त न अछि। जखन तक री कोनो मापदंडक संग एकरा नहीं राखल जाय, ई मात्र एकटा बहुत पैघ संख्या लगैत अछि, नहि की? त एकरा एहिना सोचियो, ई महासागर पृथ्वी कुल सतह का 32% हिस्सा के अकेले घेरने अछि और जो हम सब पृथ्वीक सबटा महाद्वीप आ भूभाग के मिला कहे एही महासागर में राखी दी, तखनो एहिमे पर्याप्त जगह बची जायत। सोचि सकैत छी, ई पृथ्वीक कुल भूभागसँ 5.8 मिलियन वर्ग मील पैघ अछि और ई मात्र चौड़ा नहि अछि, ई बहुत गहरी सेहो अछि। मारियाना ट्रेंच के तऽ जानैत ही होयब, जे 35,727 फीट नीचा धरि जाइत अछि। सच पूछू तऽ ई एकटा अकल्पनीय पैघ क्षेत्र अछि। आब सवाल उठैत अछि जे एतेक विशाल जल निकाय के अपन नाम कोना भेटल? एकर पाछू एकटा गजब ऐतिहासिक विरोधाभास अछि। 1520 में जखन पुर्तगाली नाविक फर्डिनेंड मैगलन एहि महासागर में प्रवेश केलनि, तऽ हुनका एतय एकदम शांत पानी भेटलनि। बस, ओ एकर नाम मार पैसिफिक रख देलनि, जकर अर्थ होइत अछि शांत सागर। मुदा ई नाम बहुत भ्रामक अछि। वास्तविकता में ई महासागर कतहुसँ शांत नहीं अछि, बल्कि हिंसक ज्वालामुखी विस्फोट आ अत्यंत शक्तिशाली भूकंप सभक केंद्र थिक। दूसर भाग, अग्निवलय या द रिंग ऑफ फायर। अब एहि हिंसक घेरा के नीकसँ बुझबाक लेल सबडक्शन जोन के बुझब एकदम आवश्यक अछि। ई ओ प्रक्रिया थिक जतय पृथ्वीक एकटा टेक्टोनिक प्लेट दोसर प्लेटक नीचा जबरदस्ती धसि रहल अछि। एहिसँ भयंकर घर्षण उत्पन्न होइत अछि, जाहिसँ समुद्री खाई और ज्वालामुखी चाप बनैत अछि। और सबसँ आश्चर्यजनक बात की अछि, जानै छी? एहि निरंतर चलि रहल भूवैज्ञानिक प्रक्रियाक कारणसँ प्रशांत महासागरक आकार प्रतिवर्ष लगभग 1 इंच का दरसँ सिकुड़ि रहल अछि। मतलब ई महासागर शांत नहीं, अत्यंत अस्थिर अछि। ई अस्थिरता कतेक व्यापक अछि, एकर अंदाजा ए बातसँ लगाओ जे दुनियाक 90% भूकंप एहि एकटा 40,000 किलोमीटरक रिंग ऑफ फायर बेल्टमे अबैत छै। बाकी पूरा दुनियामे मिलाकऽ मात्र 10%। ई एकटा विशालकाय भूकंपीय केंद्र थिक आ ई आंकड़ा अपने आपमे बहुत किछु कहैत अछि। अब बात सिर्फ भूकंप कर नहीं अछि। एहि क्षेत्र में विस्फोटक क्षमता सेहो बहुत बेसी अछि। दुनियाक लगभग 2/3 ज्वालामुखी, जेकर संख्या 750 सँ 915 धरि अछि, ओ एतय मौजूद अछि। पिछला 11,700 वर्ष यानी होलोसीन युग कर चार सबसे पैघ ज्वालामुखी विस्फोट एतय भेल। आ जखन भूकंप अबैत अछि तऽ ओ कोनो साधारण भूकंप नहि होइत अछि। दुनियाक सबसँ पैघ 9.0 सँ बेसी तीव्रता वाला मेगाथ्रस्ट भूकंप सबक जन्मस्थान सेहो ई रिंग ऑफ फायर अछि। तऽ ई सब आखिर बनल कोना? ई कोनो 1 या 2 दिनक काज नहि छल। लगभग 180 मिलियन वर्ष पूर्व प्रशांत प्लेटक निर्माण भेल। ओकर बाद फेरलॉन और इजांगी जकाँ विशाल प्लेट सबक टकराहट और खिसकबाक सिलसिला चलैत रहल। आबे क वर्तमान समय में जे टेक्टोनिक सीमा सब हमरा सबके दिखाई देत अछि, ओही से ई खतरनाक रिंग ऑफ फायर बनल अछि। सच कहल जाय तऽ ई करोड़ों वर्षक भूवैज्ञानिक अस्थिरताक एकटा जीवल जागृत परिणाम थिक। तीसर भाग, बेरिंजिया भूमिपल। एतय एकटा बहुत पैघ सवाल हमरा सबके दिमागमे उठैत अछि। जखन संचार आ परिवहनके कोनो साधन नहि छल, तऽ प्राचीन मानव आ विशाल जानवर, जकरा मेगाफोना कहल जाइत अछि, ई अकल्पनीय ठंड आ पार नहि करे योग्य महासागर के पार कऽ कऽ आखिर एशिया से अमेरिका पहुँचल कोना? तऽ एकर सीधा उत्तर अछि बेरिंजिया। पिछला हिमयुग में जखन बहुत रास पानी बर्फ के रूप में जम गेल, तऽ समुद्र का जलस्तर बहुत नीचा खसी गेल। एकर परिणाम स्वरूप एशिया आ उत्तरी अमेरिका के जोड़े वाला एकटा 1000 मील चौड़ा भूमि पुल बाहर आबि गेल। मुदा ध्यान राखब, ई कोनो बर्फ का पुल नहि छल। ई एकटा सुखल एस्टेपी जकाँ घास का मैदान छल, जकरा बेरिंजिया कहल गेल। ते ई पूरा यात्रा भेल कोना? भेल ई जे एशियाई मानव आबादी बेरिंजिया के एही सूखल जमीन पर प्रवेश केलक, मुदा आगू विशाल ग्लेशियरक दीवाल ठाढ़ छल। ई आबादी ओतय लगभग 5000 से 17,000 वर्ष धरि फसल रहल, अलग थलग रहल आ कड़ाके के ठंड में जीवित रहब सीखलक। अंततः लगभग 16,500 वर्ष पूर्व जखन ग्लेशियर पिघलनाइ शुरू भेल, तखन हुनका सब लेल उत्तरी अमेरिका में प्रवेश करबाक रास्ता खुजि सकल। ई मानव सहनशीलताक एकटा अद्भुत कहानी थिक। आ सिर्फ मानव नहि, जानवर सब सेहो ई रास्ता पार केलक। और एते जीवाश्म विज्ञानक एकटा बहुत आश्चर्यजनक तथ्य सामने अबैत अछि। हमसब जानत छी जे मैमथ आ बाइसन जकाँ जानवर एशियासँ उत्तरी अमेरिका गेल और बादमे विलुप्त भए गेल। मुदा ऊँट के मामला सुनब तऽ चकरा जायब। ऊँट के उत्पत्ति वास्तव में उत्तरी अमेरिका में भेल छल और ओ अही बेरिंजिया पुल से भऽ कऽ एशिया में प्रवेश केलक, जते ओ आइ धरि जीवित अछि। ई तथ्य हमरा सबक पारंपरिक धारणा के पूर्ण रूप से बदली कर रख देत अछि, नहीं? चारिम भाग, एकटा आधुनिक पारिस्थितिक संकट। 1.8 ट्रिलियन, ई कोनो क्षेत्रफल वा जल के मात्रा नहीं थिक। स्रोत सामग्रीक अनुसार ई भयानक संख्या ओही प्लास्टिक के टुकड़ाक अनुमानित मात्रा थिक जे वर्तमान में ग्रेट पैसिफिक गार्बेज पैच में मौजूद अछि। ई प्रदूषणक स्तर कतेक विकराल अछि, एकरा एना बुझू जे कचराक जमाव कोनो छोटका क्षेत्रमे नहि अछि, बल्कि एकर आकार फ्रांस देशसँ सेहो पैघ अछि। एहिमे लगभग 80,000 मीट्रिक टन प्लास्टिकक मलबा जमा अछि। वैज्ञानिक रिपोर्ट सभक अनुसार ई प्रदूषणक कारणसँ समुद्री जीवनक लगभग 700 प्रजाति सब प्रभावित भऽ रहल अछि। प्लास्टिकक ई मलबा बेजुबान जानवरस के फंसा कऽ मार रहल अछि और एहिसँ हानिकारक तत्व अंततः पूरा खाद्य श्रृंखला में प्रवेश कर रहल अछि। एहि संकट दिस इशारा करैत संयुक्त राष्ट्र महासागर सम्मेलनक एकटा बहुत गंभीर उदाहरण अछि। हुनकर कहब अछि जे जँ स्थिति एहिना बनल रहल तऽ भविष्यमे दुनियाक महासागर सबमे मछरी से बेसी प्लास्टिक होयत। ई एकटा एहन तथ्य अछि जे एहि विशाल महासागरक पर्यावरणक वर्तमान आ भविष्यक दिशाके स्पष्ट रूपसँ रेखांकित करैत अछि। तऽ एहि पूरा विश्लेषणक अंतमे हमसब एकटा दोराहा पर ठाढ़ छी। जे महासागर अपन नामसँ शांत अछि, मुदा स्वभावसँ अस्थिर और हिंसक अछि, और जे इतिहासमे महाद्वीप सबके जोड़बाक काज केलक, ओ आइ अपन भौगोलिक आकार गमा रहल अछि आ मानवीय कचरासँ भरि रहल अछि। तऽ पृथ्वी के ही सबसँ पैघ आ विरोधाभासी भौगोलिक संरचनाक अंतिम विरासत की हयत? ई एकटा एहन प्रश्न छै जेकरा पर हमरा सबके गहराईसँ विचार करबाक आवश्यकता अछि। ए जानकारीसँ जुड़बाक लेल बहुत बहुत धन्यवाद।